शोभा भारती जी आबि रहल छथि। हमरा एकटा बात मोन पड़ि गेल। भैया कनिए ई लाइट के बंद कऽ देबै। हमरा एकटा बात मोन पड़ि गेल। उगैल दियै की? उगैल दियै रे? अखन जे दुल्हा के बात भेलै तऽ हमरा एकटा बात मोन पड़ि गेल। हमरा गाँव के बगल में एकटा अकोना गाम छै, ओहि गाम में एकटा साउस अपना जमाय के फोन केलकै जे पाहुन पाहुन यौ अबियौ ने सासुर यौ, अहाँ तऽ जेना लागै छी दुतिया के चांद भऽ गेलहुँ, कते दिन भऽ गेलै साइर सरहोज इंतजार कऽ रहल यऽ। बेचारा जमाइयो तेहने कहलकै मैं आबै छी 2-4 दिन के बाद में, अखन धन कटनी ज्यादा छै, धान तान कटवा के तैयारी कऽ के आबि रहल छी। 2-4 दिन के बाद पाहुन सासुर चलि गेला, साउस के प्रणाम केलकै, साउस आशीर्वाद देलखिन आ साउस कहै छै पाहुन तऽ हम बाप रे अयबो के लिए तऽ शनि दिन एलियै यौ, तऽ की कहलियै माय आहिरौ बाल अयबो के लिए तऽ शनि दिन एलियै, तऽ से किया माय? आहिरौ तोरी भला शनि के तऽ पाहुन हमरा सबके घर में खिचड़ी होइ छै, तऽ खिचड़ी चलतै ने? तऽ हाँ माय चलतै। अरे जे भी अपने एहिठाम बनलै सब चलतै, चलते चलते हमरो सबके गाँव में खिचड़िए होइ छै शनि के, तऽ चलतै। कनिए काल के बाद में बुढ़िया साउस पाहुन के गरम गरम एक थारी खिचड़ी परस के दै छै आगे। अच्छा। पाहुन देखै छै रोतोरी जरा के ठीके नहि तऽ हमर माय साउस खिचड़िए लऽ के देलखिन हन। कहलकै माय खिचड़ी तऽ देलियै आ एहिपर जे कनि घी जे भऽ जेतै रहए बहुत आनंद अबितै रहए खाइमे। कहलकै आहिरौ बाल पाहुन घरमे तऽ घी नहि छै, तऽ माय कतहुसँ जोगाड़ कऽ के देबै, तऽ पाहुन घरमे घी नहि छै कतहुसँ जोगाड़ करबै? कहलकै ठीक छै माय नहि छै घी तऽ जाउ एक लोटा पानिए लाउ। बुढ़िया चलि गेलै पानि आनो इनार पर, इनार पर गेलै पानि आनो आ एने पाहुन घर में लागलै घी खोजो। कहलकै हमर साउस बिना घी के नहि खाइ छै तऽ कतहु चोरा के घी रखनही हेतै, कनि ढूढ़ि के देखै छियै। घर सुना, घर घर में ढूढ़ऽ लागलै घी पहुना। भगवान के एहन कृपा, भगवती के एहन कृपा भऽ गेलै जे जै सामने पाहुन भोजन करै छलै सामने में एकटा सीक पर मटकूरा में घी रहै टांगल। पहुना एगो लकड़ी लेलकै आ मटकूरा में भूर कऽ देलकै, घी गड़गड़ा के थारी में सबटा आबि गेलै। ओने से बुढ़िया साउस अबै छै आ घर के जे गेट पर एलै तऽ देखै छै घी के सुगंध खुशबू, कहै छै गे मैया गे मैया पाहुन के तऽ घी हम नहि देलियै आ घी के खुशबू केने से अबै छै, घी के खुशबू केने से अबै छै। 2 कदम आगे जे बढ़ै छै बुढ़िया तऽ देखै छै पाहुन के थारी में घी। बुढ़िया के तऽ घी देखने लोभ आबि गेलै आ जी से पानि टप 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 जा रहले हन। कहै छै पाहुन तऽ हम तऽ एगो बात कहूँ तऽ कहियौ ने माय। पाहुन किनको कहबो करबै तऽ नहि नहि कहबै किया, कहियौ ने माय। तऽ पाहुन मोन करै छै अहीं संगे खा लेतियै रहे, हमरा संगे तऽ हँ पाहुन आइ भरि खा लेतियै रहे। तऽ आउ ने माय बैठ ने जाउ, माय बेटा कोनो एक संगे भोजन नहि करै छै, आउ बैठ जाउ। बुढ़िया साउस लवसन पाहुन संगे बैस गेलै खाय के लिए। आब बुढ़िया देखै छै गे मैया ई सबटा घी तऽ पाहुने तरफ छै, हमरा तरफ तऽ नहि छै, आब हम की करू? कहै छै पाहुन तऽ हँ माय काल्हि जे हमरा गाँव में कोई कहतै जे हे फलम्मी धुर जा तू की रहब, तोरा तऽ देखलियऽ जमाइयो संगे खाइ, अरे वाह। तकरा हम की करबै पाहुन से मालूम है? साहबोर। तऽ की करबै माय? तकरा तऽ हम अंगुरीसँ बीचो बीचो चीर देबै। बुढ़िया ओहि खिचड़ी के अंगुरी से बीचो बीचो चीर देलकै, ओहिमे भऽ गेलै पौटी आ पौटी देने सबटा घी बुढ़िया तरफ डघड़ि के चलि एलै। बुढ़िया के मोन गदगद आब तऽ सर पैट के खेबै। लेकिन पाहुनो कम नहि, बुढ़िया 20 आ पाहुन 20। कहलकै मैं तऽ हाँ पाहुन, हमरो जे हमरा गांव में काल्हि कोई कहतै जे रे फलम्मा रे 2 दिन के लिए तू सासुर गेलही आ देखलियो तोरा साउसे संगे खाइत रो, दुर्जो की रहबे तू, तकरा हम की कहबै मैं से मालूम है। तऽ की करबै पाहुन, की करबै, हेना के लबै पाहुन घी वाला थारी हेना के लबै एके बेर घर रोटि के पी जेबै। बेचारा पाहुन घी और खिचड़ी एके बेर सुरकि गेलै। बुढ़िया टुक टुक मुंह तकते रहि गेलै। कनि ताली बजा दियौ यौ, बोले मिथिला धाम की जय।